अपन दाइके एते नीकसँ ने तैयार कऽ दै छियै कि दुल्हा जे शादी करऽ अयतै बराती लऽ कऽ तऽ मुँह तऽ देखते रहि जेतै जयमाला परमे। नीकसँ अहाँके तैयार कऽ दै छियै गदे गदे आ चौअनिया मुस्कान जे देखऽ ए बाप रे बाप, शादीके लड्डू मनमे फूटि रहल, तोरा चेहरापर मुस्कान आबि रहल अइ ने। आ हमरा सजाबै छै के? हमर भाभी। अरे हम नहि सजेबै तऽ के सजेतै? एगो बात कहू भाभी? आँय? हम जब सासुर जेबै ने तऽ अहाँके याद हमरा बहुत एतै। हाँ हाँ बुझली, झूठे के अहाँके याद आयत, जखन ते अपन राजा जी के देखब तखन तऽ सबके भूलि जायब। नहि भौजी, ओ बात नहि। जतऽ हम पोसलियै पलेलियै, जतऽ जनम लेलियै, ओतऽके याद नहि एतै भौजी? बहुत याद एतै हमरा। एनाहिते नीक जकाँ रहब लेकिन सासुर में के सास ससुर सबके बात करब, सबके ख्याल रखब। ठीक छै। हाँ। की कहलियै हलुआ जी? दूध नहि फटै है? ओ रे बढ़िया जकाँ ओहिमे जे नेमो काटि कऽ आ तकर बाद जे दूधके फाड़ू। अरे रातिमे बड़ा अथी एतै। हाँ, हमरा बेटीके बियाह है, ताहि दुआरे दूध जल्दी फाड़ू। बुझा राखू तऽ राखू, राखू। रे रे ए सरबा, की करै रे? की करै तू? अरे टेंट लगा रहल छियै। तऽ साड़ी टंगै छी तू? साड़ी टंगै छी? टेंट के कपड़ा तऽ सब बाड़ी में लगा देला हन तू। बुझा बुझा, आय सबटा कपड़ा तू बाड़ी में लगा दिया आ यहाँ तुम साड़ी टांग रहा है। चोट्टा साड़ी टांग रहा है रे तू। है ना करा बाड़ी में सब टेंट वाला कपड़ा लगा देला, हम लगा देलियै। हट, जबान मत लगाओ, जबान मत लगाओ। हम तोरा जबान जमान मत के ले लगाओ, हम जबान काम मत कर ले लिए हन, हम काम करै चोट्टा छी। कहीं का बुझाता साँझ में साड़ी अच्छा लगेगा, कर कुटुम आएगा, बराती सराती आएगा, का क्या कहेगा जे अंगना में साड़ी टांगा हुआ है। तऽ पैसा तू पूरा किया नहीं देला ते ई साड़ी टांग रहल छियै? हटाओ साड़ी, हटाओ। अच्छा टेन के कपड़ा लगाओ, टेन के कपड़ा। टेंट के कपड़ा हम कहाँ साड़ी कहाँ साड़ी? खरीद के लाओ ना, पैसा कौन चीज का लगा फ्री का? हे भगवान, हम कहाँ से खरीद के आनी? हमर मालिक नहीं छै अभी। तुम जा, जा मालिक को कहो बात, जा मालिक को कहो। चट्टा कहीं अभी तक बजा नहीं लगा हुआ है, मरकरी नहीं लगा है, हैं, झाड़ झाला फलर नहीं लगा हुआ है, अखनी होगा रे? अरे लगा दै छी, शाम में सब चीज के व्यवस्था भऽ जेतै। जा जल्दी जल्दी कहो। हाँ जाइ छै, मालिक मालिक के कहबै हम। ठीक छै। पिंगिल पड़ता है चट्टा कहीं का, पिंगिल पड़ता है। कनिया। हाँ बाबूजी, की बात? अरे तैयारी में छियै ने सब कुछ? हाँ, हम ई अपन काज देखू ने, हमर दाय के तैयारी करे के छै, दाय के तैयारी कर दै छी। दाय घर में है? हाँ। सब तैयार रखू। आब जे अखन तोते कनी काल में जे यहाँ के आम बौजा के बियाह है के है। से तऽ सही हाँ, बात। किया तऽ ओ गाछी में जाय पड़तै ना। हाँ, आ ओकर ओहिके तऽ बाद हमहूँ सब विध व्यवहार तऽ अंगने घर में होतै। हमहूँ ने तैयार हेबै, कियाकि डीजे बजतै तऽ हमहूँ ने नचबै। मतलब तऽ हम मना करै छी। हाँ। रे यहाँ के ननद के बियाह है, दिल खोल के नाचब। ठीक छै। बुझलक? हाँ। हाँ, कन देखै छियै कहलुआई के कहै दूध नहि फटै है का। की कहै छी, एक जगह थोड़े खाइत रहै है। आँय नंगो चंगो भेल छी अकेले। शादी बियाह के घर में सब कामे काज में लगल रहे, कोई एम्हर तऽ कोई एम्हर। जा बुझ बात बात में बिसरि गेल, दाय अकेले छै घर में। पापा। हाँ बेटी। हम लोग लड़की वाले के यहाँ क्यों जा रहे हैं? अरे क्यों जा रहे हैं तुमको नहीं पता है बेटे? अरे जो दान दहेज के रुपया जो डिमांड किए थे वो अभी तक कहाँ दिया? नहीं दिया, इसीलिए नहीं जा रहे हैं। ओ दहेज वाला रुपया लेने के लिए जा रहे हैं। अरे उसको बोले थे कि बाराती पहुंचने से पहले हमको जो डिमांड हुआ है हाँ। वो हमारे घर पे पहुंच जाना चाहिए। असो देखे हैं। अरे रात में बाराती खुल जाएगा और तकर बाद रात में पैसा लेके आएगा हैं। उसको सवेर सकाल बोले थे ना, अभी तक नहीं दिया पैसा। नहीं पापा सही कर रहे हैं, नहीं तो शादी के बाद कोई नहीं देता। एक तो कहावत नहीं सुने हैं क्या? भेल बिया मोर करबा की है, भिया छोड़ के लेबा की। शादी के बाद कोई किसी को नहीं देता है दान दहेज। एकदम सही बात कहे। हाँ। इसीलिए जाते हैं, अब बोलेंगे जो पैसा का डिमांड हुआ है वो पैसा दे दो हमको। हाँ। तब ये बारात आएगा और नहीं तो नहीं आएगा। दान दहेज का रुपया देगा तब ना गाड़ी वाला को दीजिएगा, बाजा वाला को दीजिएगा भाड़ा। हाँ हाँ, यही यही बात है, यही बात है। तो चलिए चलो बाबा, जल्दी चलिए। चलो, चलो। सारू भाई बुझियौ तऽ यहाँ किया नहि एलियै हमरा बेटी के विवाह में? आँय अहाँ के बेटा बेटी के बियाह होय है तऽ हम 3 दिन पहिले चलि जाइ छी का। आँय आ हमरा बेटी के विवाह नहि एलौ का। अच्छा ठीक है, नहीं आब तऽ नहीं आब, लेकिन अहाँ के बेटा बेटी के विवाह हम नहीं जायब का। हाँ, बाबूजी। हम नहीं जायब। मामियों के फोन कर दे। ठीक है, राखू। काल के ना मामियों सब अखन तक। अरे की मामी के फोन कऽ दियै, हमर सारू भाई नहीं एलै। हैं तऽ केना होतै? आँय ने मौसा जी एलखिन, ने मामी एलखिन, कोई नहीं एलखिन तऽ केना होतै? के करतै? रहे दियौ ना रे, ओकरो सबके बेगरता होतै तऽ खोतै तऽ हम नहीं जेबै का। नहीं जाबे हमरा कथी में। अहाँ नैहर फोन केलियै? हाँ हाँ, हमर भौजी हमर भैया दुनू गोटे आबै छथि। अबै है ना? हाँ, कल के दाई निकलै छी जहाँ करने से आ घड़ी। जे कुटुम आवे वाला है तो एबे करतै, लेकिन जकरा मन में दिक्कत है उ नहीं आ सकै है, उ नहीं आ सकै है का, बुझलौ कि नहीं? की कहै छी? अरे यहाँ आम बौजा के बियाह हो, जब आम बौजा के बियाह हो गीत सब अइतै तब ना। त गीत हानि तो कहलियै नहीं यहाँ। कहता बियान बुझियो आय आय ये यहाँ जेबै अंगना घर से दू चार गो गुचारी के बोला के लेबै तब ना गीत नाच होतै। कहि कहि आयल छली से अखन तक कहाँ एलै हन? बुझियो। बजा के लाबऽ पड़ती। सबके बजा के लाए पर ए परी में समधी साहब गेलखिन। समधी रुको। साहब, अरे अखने किया छै तऽ अहाँ तऽ राति में नहि अबितियै। ए चुप, अहाँ के थीत पर थीत है कि नहीं? जा जा जा, गोसा किया गेलखिन। कुर्सी दियौ, कुर्सी दियौ, कुर्सी दियौ। हाथ गराइन या कि नहीं यौ? बैठू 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 बैठू। बात करै छी कुछो, करै छी कुछो। अच्छा, अरे तम सेल किया यहाँ अरे छी, बराती तम तऽ सेल राति किया। में तऽ दुल्हा तऽ बराती के साथ अबै छै ने, तऽ पहिले आबि गेलियै। अरे जे दान दहेज के जे बात केने छलै बाबूजी, से पैसा कहाँ अखन तक भेजलके हन? दान आँय? दहेज? साँझ पड़ल जाए, कखनी देते पाइ? हम बाबूजी। आ कखनी अहाँ देबै आ कखनी हम बराती लऽ के अयबै? हाँ। अहें कहू तऽ। यौ समधी साहब। ओना कऽ के अहाँ के जे दिन देखा सुनी भेल छलै ओहि दिन बात भेल छल। हाँ। बराती निकलै से ओतऽ पहिले अहाँ के हमरा पैसा पहुँच जाय के चाही, लेकिन पहुँचलियै अहाँ? समधी साहब, हम पैसा व्यवस्था में लागल छी। फाट! पहिले जे है शुभ शुभ के व्यवस्था जे हमरा बेटी के होय दियौ, जे कबूलने छी अहाँ के हम दऽ देब। यौ कहिया, यौ कहिया बियाह भऽ जेतै तब? अरे शादी बियाह होय तऽ दियौ शुभ शुभ। किया होय दियै अखन? बियाह से पहिले डिमांड नहि केने छलियै। समधी साहब, हे एहन काज नहि करियौ, एहन काज नहि करियौ, हमर नाक कान कटि जायत। समाज के लोग की कहतै? आँय, जे दहेज कारण जे दूरा बराती नहि एलै। देखियौ, नहि क्षमता छल तऽ उएह टाइममे हमरा कहि दैतहुँ। और कथी? से हमरा पास ओते पाइ कौड़ी नहि यऽ, हम नहि बेटीके हम बियाह करब। कोठा वाला घर आ बाबरी वाला बर तकबै आ तब दान दहेज के बात करत, दान दहेज के रुपया नहीं देबै। तोहरी बहिनी जहाँ तहाँ लोक सब सुनलक सबटा दुर्छी दुर्छी करे। आइयो चूनालाल बाबू, अहाँ कहबै का छी? कोठा के घर या बेटा चार चकेतिया नौकरिया हैया, आ ओकरा सुनै छियै या एतबे रुपैआ देलक दहेज में, हमरा लजिया अपने आबैया। समधी साहब, खैर उ सब बात छोड़ू। अरे हिम्मत पर दे हम कहि देलियै का दान दहेज के मत देब। अरे तो बाद में देबे न करथिन। लेकिन विवाह के बाद हम देबे करब। बाद में केकरो कोई नहीं दै छै। एकटा कहावत सुनै छै कि भेल बियाह मोर करबा की आ धिया धिया छोड़ के लेबा की, तऽ बाद में केकरो कोई नहीं दै छै। देखू, किछु पैसा के व्यवस्था हम केने छियै जे हम बियाहे में दऽ देबा, किछु पैसा जे बचि जेतै तऽ हम जे आगा पीछा कऽ के हम दऽ देब। से सब नहीं होइ छै। यौ ढोराय बाबू, अगर सकरता या तऽ अखन पैसा दिया, आ नहीं या अहाँ के तब चलै छी। चल बाबू, रिश्ता एते टूटि जायत। समझी साहब, एहन बात नहीं बाजू। हाँ सही बात बाजि रहल छी। आब बरातियो नहीं आयत दरवाजा पर। चल बे। समझी साहब, चल। समझी साहब, देखो हमर मान मर्यादा इधर 25 टा सब पानी में मिल जात का। सही समाज के लोग की कहतै, की कहतै, हम की जवाब देबै का? अरे एते कैल घर सब नाश भऽ जायत, हमरा सब नाश भऽ जायत। एते इज्जत के परवाह है तऽ पैसा व्यवस्था कऽ के रखतियै ना, जे दान दहेज के बात भेल छलै ओहि लेमहा रुपैआ। नहा तऽ जनिते छियै बेटी वाला कते सोचे पड़ै है, कते जोरे छीते अरे पड़ै तो है। कथी ला बेटी जन्मेलौ? नहीं जन्मेतौ आ जन्मेलौ तऽ क्षमता रखतौ। तहिया से बियाह लगलनि जहिया से तहिया से भरि गाँव छिछी पटिया दऽ रहलियै कर्जा बियाह खातिर, बुझलियै? लेकिन कोइ कहै है हाँ, कोइ कहै है नहि। तऽ केकरो पास पाइ हेतै तब ने देतै हमरा। अगर नहीं होय है तऽ कथी ला यहाँ झूठो में हमरा जान छीनने छी? वही ना। हमहूँ अपना बेटा के दोसर लड़की देख वही के ना। अपन जता मरबा पर से देखा बारात घूम जाए। हाँ। अखन तऽ कुछ बाराती हम सब लओ के नहीं अखन लइयो के नहीं एलौ। चल ए, चल चल बाबू। अरे समझी पाहुन। साहब, समझी साहब, एहन बात नहीं बाजू। अरे हटू। हे हे हे। अरे हटू। देखी हे विवाह के चला ना आइ जे बाबू, छै हमर बैसा। बेटी। अरे आइ के दिन में शादी छै, आइ अरे अहाँ नहि सब मना करियौ। करै छियै, ई कोनो बात भेलै? तऽ की करियै? हैं? की करियै हम सब? हैं? जे दहेज के बात भेल छै, दहेज के रुपया देबै कि नहि देबै? अहाँ तेहने छी, तेहने छी, दुख तऽ कम से कम बुझियौ अहाँ। हम कथी बुझब? हमर पप्पा जे कहतै से हम करबै। पप्पे के बात करबै। हाँ। आइ, अरे बेटा तुम काहे घबराते हो? अरे इस लड़की से अच्छा हम तुमको लड़की खोज के जहाँ पे दान दे देगा, 4 चक्का गाड़ी देगा, वहाँ पे तुमको। हाँ हाँ, एगो के जिंदगी बर्बाद कऽ दियौ आ तब जाके दोसर रिश्ता कऽ लिअ। आ तऽ लागल भीड़, अरे आइ विवाह होतै आ यहाँ कहै छै रिश्ता टूटि गेल। ई कोन मौसम यो, यो कोन भांग में यहाँ बौआ रहल छी? यो परसुओ खुना इंजीनियर बाबू टकरायल छलै, कहलकै हमरा बेटी से बियाह कऽ लिअ। आइ अहाँके बेटा के चारि चक्का गाड़ी देब, 7 लाख रुपैआ देब दहेज। बात करै छी अहाँ? समझी साहब, हमारी इज्जत प्रतिष्ठा के दे, मान सम्मान के दे। अरे हटू, चल बेटा। बचाओ हमरा इज्जत प्रतिष्ठा, मान सम्मान के, समझी साहब। चलो। हाँ, हट कर आलू के नहीं। नहीं छोड़ो। तो हम बर्बाद भ जाए। समझी, इज्जत बचा लिया, हमारी इज्जत बचा ए, लिया। कथी के इज्जत बचा लू? कथी के यो? इज्जत बचा लिया है। बेटी वाला सवाल है, बेटी वाला बात है। समझ, एहन काज नहीं करियो, एहन काज नहीं करियो। दहेजिया के कैसन आहा, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। दहेजिया के कैसन, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। अरे जन्ना बने, जब तक दहेज नहीं देबै तब तक अहाँके बेटी दुल्हन नहीं बन सकैया। की रे अरे बेटा? बेटी के बियाहे खातिर बनली भिखारन, आ सोना चांदी बेच देली बेटी के कारण, बेटी के कारण। अभी क गईली हमहू दोनों हो हो, अभी क गईली हमहू दोनों परनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। समझी साहब, मान जाओ बात के, मान जाओ, नहीं तो आत्महत्या कर ले हम फांसी लगा कर। अरे फांसरी लगा के मारू, चाहे जहर खा के मरू, आ चाहे बेटी के गर्दन में दूगो घैला बांध के आ पोखर में डुबा दियो। शादी से पहले मांगे टीवीएस स्कूटर, आ 5 लाख रुपया मांगे 5 दिन के भीतर, 5 दिन के भीतर। अभी कगैली हम हूँ दोनों हो, अरे बिक गैली हम हूँ दोनों परनिया हो राम, अबनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। हमर पैर छोड़लू कि नहीं छोड़लू? बचा लिया हमारी छोड़लू कि नहीं छोड़लू? हमारी इज्जत चला ना, बचा। गाड़ी पर बैठा ना। भौजी ने, भौजी अभी शादी नहीं करबे। दहेज के कारण देखियो तो केना केना कर रहल हमर ससुराल में। अभी एना करे तब जिंदगी भर रहे के। एकदम सही बात दाई, एकदम सही बात। हम अखने पुलिस के फोन कऽ के बजाबै छियै। हाँ भौजी। हाँ, एकरा सबके हम मजा सिखाबै छियै। रुकू न, दहेज लेतै ने, बढ़िया जकाँ दहेज देबै। हेलो। हेलो। इंस्पेक्टर साहब। हाँ हाँ कहली कि कनि ढोराईपुर आउ न। ढोराईपुर? हाँ, लड़का वाला शादी रोक रहले दहेज के कारण। दहेज के कारण रोक रहा है? हाँ, शादी नहीं कर रहा, जबकि शादी के दिन छै। कनि आउ न तऽ। अच्छा ठीक है, हम आ रहे हैं। ठीक छै। सबकी दहेज लेना है एकरा इसको। ठीक छै, जल्दी आउ। आब घबराउ नहि, जहन घड़ी से आबि जेतै। हटू अहाँ। इज्जत बचा लिया, इज्जत बचा लिया। बाबू जाय दहा, एकरा सब के कुछ गिर गिराय से कोई फायदा नहीं है। ये सब इंसान है, शैतान है। दहेज के लोग जानवर है, जानवर। ऐ। बेटा के बेचे ला यार है, शादी नहीं करो यार है। और जो भी कहीं करेगा। और दहेज लेते ना। हमको कता है लोग भी। उतरू दहेज दे। क्या नहीं ले? ए, सही। अरे उतरू दहेज दे। ए, चुप उतरते हैं कि नहीं? उतर जा। बहुत आगे को धरिया को। अरे लड़की ना मारिए, मत करिए, कानून का हाथ मत लीजिए। हम आगे हैं ना। पुलिस आ गई। बताइए पापा, देखिए क्या कर रहे हैं आप सब। दरोगा साहब। रुक जाइए। अभी आगे अरे मांग रहे हैं का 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 का? दहेज मांग रहे हैं, दहेज। दहेज लीजिएगा? कितना लीजिएगा? 5 लाख लीजिएगा? नहीं नहीं, कहाँ? कि 10 लाख लीजिएगा? नहीं ले रहा है, नहीं। अबे बे, बेटा। 10 लाख रखू ना, 10 लाख, 10 है? लाख, 10 लाख, 10 दस लाख कानून का दस लाख अपराध देबै, कर 10 लाख। बेटा बेटा, मालूम नहीं है दहेज अभी- लेने को मना है। एको रुपया नहीं मांगे हैं। दरोगा जी, आये शादी के दिन से दुल्हन तैयार है, बारात लगे साँझ में आए थे आ से दहेज मंगाइले है। पहले दहेज चाहिए पूरा, तकर बाद जाकर शादी होते। अरे चुच्चा, पहले दहेज कीजिए। हाँ। लीजिए ना, पहले दहेज लीजिए। दहेज मांग रहे हैं, लीजिएगा। नहीं सर, कहाँ लेते हैं, कहाँ लेते हैं? करिएगा विवाह की नहीं करिएगा? सर, कुछ ले दे के बात रफा दफा कर ये लीजिए। क्या चीज मारे ना, गोली मार देगा सब। गोली दहेज मारेंगे तो लेना। मर जाएंगे। हाँ, पापा। शांत रहो। अरे दरोगा के सामने ऐसे नहीं बोलता है, क्योंकि अपने बिहार में दहेज लेना और देना कानूनन अपराध है। तो पापा, क्यों ले रही आप दहेज? अरे ये तो चुरानू का क्या हम मांग रहे थे ना, हाँ। आप तो पकड़ाएंगे, दोनों बाप बेटा जेल इसीलिए जाएंगे। बात को पलट दो। हाँ। बात को पलट दो, जैसे हम पलटते हैं। चुच्चा, जाइएगा जेल। नहीं नहीं नहीं। जाइएगा। नहीं दरोगा बाबू। की करिएगा? हाँ हाँ, जेल हो जाओ। जेल हो जाओ, सही बात। हाँ, रात में आएगा बराती, वही कहने के लिए आए ना, थे ना, ना, कि ना, खान ना। पियन में क्या सब व्यवस्था है। आप बराती रात में नहीं आता है, शादी अखनी होता। अभी करिए। अरे पूरा विध के साथ होगा। किच्छो बर्बाद। नहीं। कोई अखनी जरूर हो गया, नहीं। अखनी। देखिए देखिए। पहले करिए पहले। अरे दरोगा बाबू, आप काहे गुस्सा हो गए काहे? नहीं तो बाप को धरिया हम यहाँ के ऐसा खोले लो। शादी बियाह आपको नहीं धरिया नहीं करो। बात के चापिए ना, बात के चापिए ना। बात हम चपिए, बात बात चपे वाला नहीं है। बाबूजी, इतना गुस्सा ए, चुप रहो। जे है ना बेटा तेने बाप हैं। अब जाओ, तीन छोड़ के भीतर में आओ, जाओ। जेल में बस सजा देंगे इसको, इतना दफा लगाएंगे इसे। दरोगा बाबू, अहाँ के आबै के की आ गए, जरूरत? आ गए। आबै के की जरूरत है? बैठू अहाँ। बात के तऽ हम सब मामला बैठू। के अखनी के अखनी मांग भरू। अब अपन जे है गनीमत चाहे छी त एतऽ जे खड़ा रहू दरोगा जी। हाँ, सर। ई विवाह करवा के हाथ से जा। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। आते रहू, लिया सिंदूर आ मांग भरू। ठीक है, ठीक है। भरू मांग। शादी नहीं करता, दहेज चाहिए, दहेज दहेज चाहिए। लैत रहे दहेज आब। ढलाई बाबू। हाँ। छोट छोट बात खातिर अहाँ आब भेलै, आब भेलै। पुलिस दरोगा के यहाँ उतारि लेलिए। कथी के जरूरी छलै पुलिस दरोगा? बेटी नहीं के रंग नहीं बदलू। नहीं कानू दाय, अरे कानू नहीं। अहाँ सोचत सोचत हवे शादी के बाद परेशान करत। हाँ, परेशान करे के नाम ललका, दहेज के नाम ललका ना तो सीधा थाना में दिएबै। अब कोनो चीज सुन लेंगे शिकायत बाबू। बड़ी लफड़ा हो जाएगा। सर, यहाँ कोनो शिकायत नहीं आएगा, कोनो शिकायत नहीं हाँ, आएगा। एक का कोनो चीज। कोनो चीज के कमी नहीं देंगे लड़की को आ कोनो तरह के ताना नहीं हाँ, दरोगा मारेंगे। जी, सब बात समझा दिया। दाय, अगर नहीं कोई तरह के तकलीफ होता है तो फिर हम आगे बढ़बै। हाँ हाँ। बाबूजी। हम साथ देंगे। गाड़ी बजा देथिन, अखनी कखनी बिदागरियो होते, हम सामान सब सैत दै छियै, ठीक छन? ठीक है। अरे सामान चुपचाप सब दुनू भेजबाबै बैठू। के है तहाँ पाछे से भेजबाबैत रहब। बैठू अखनी। रिजर्व कऽ के। आ हैया चलै छियै ना कोनो मोटरसाइकिल। जरूरी नहीं छै, अखनी बैठू, बाबूजी जा टेम्पू लाथिन। अरे टेम्पू आने के की दरोगा जरूरत? जी, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। आबि के मदद के लिए धन्यवाद। ठीक है, जा रहे हैं। नाश्ता उस्ता करके जेबै। नहीं नहीं नहीं, हो गया, हो गया। देखियौ धरा बाबू। हाँ। जब बियाह भइए गेलै तऽ एहिमे है देर कोन बात के छै? तऽ बिदागरियो कहिए दियौ ना, कथी ला घेर हाँ के तऽ राखै? बिदागरियो कहि दै छियै। अच्छा, मोटरसाइकिल छै ना, मोटरसाइकिल। बड़ा बाबू जा रहे हैं। सामान सब जे जा, दुनू आदमी गोर लागू, गोर लागू गोसाई के। पापा। आ शुभ शुभ के जाओ। पापा या डैडी या मम्मी। अब तो शादी हो गया, अब क्या कीजिएगा? क्या अब कीजिएगा? किसी तरह इसी को रखना पड़ेगा। अरे क्या करोगे? अगर नहीं गिरगिट गिरगिटी के तरह रंग बदलते तो पकड़ा जाते, दोनों बापू के जेल में ठूस के ले जाते। क्या कहती हो? दोनों बाप बेटा जेल में चक्की पीसते रहते। जिंदगी भर। पापा, लेकिन जब ये बात पता था कि दहेज लेना कानूनी अपराध है तो क्यों आप ले रहे थे? अरे अपने साथ साथ हमको भी आप जेल करवाते। मैं पढ़ा लिखा इंसान हूँ, मेरा करेक्टर खराब हो जाता, नौकरी अरे, चाकरी नहीं होता। कितनो कितनो मना है कानूनन, कितनो अपराध है दहेज लेना देना, लेकिन फिर भी लोग सब लेता है कि नहीं चुरा नुका के? ऐसा ही हम भी चाहते थे, लेकिन क्या कहते थे, लड़की वाला बहुत चालाक निकला, पुलिस के बुला लिया। अच्छा चलिए, कोई बात नहीं, किसी तरह हो गया ना। अब चलिए, रफा दफा भी इसी को अच्छा से रखेंगे। देख ले लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, आइ दुनू बाप बेटा जेल के हवा खाइत रहतिए। हाँ, किया किया कि दहेज लै के जुर्म में। हाँ, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। ओनाहितो ई अपना बिहारमे दहेज लेना और देना कानूनन अपराध छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमसब केलहुँ हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।